बरसात के समय रहे, नदी में बाढ़ि आयल रहे, लबका पर लवा लिखलावा नवजुवक जे है से नाव पर चढ़ि गेलै। नाव पर चढ़ि कऽ बीच बिचहा में जे गेलै तऽ मोबाइल रखने, कान में एयरफोन लगौने ओ नवजुवक किछु गिटर पिटर अंग्रेजी में करे। ओहि नाव वाला के कहलकै, चाचा चाचा अंग्रेजी बोलू बुझै छ? तऽ नाव वाला कहलकै, हम सब क्या नहि गेलियै अंग्रेजी। तकर मतलब तू सब पढ़बो लिखबो नहि केलह, स्कूल नहि गेलह? नाव वाला कहे, तहिया ओते लोग पढ़ै छलै, हमरा सब के लए पढ़ब, इएह नौवे में इएह सब कऽ कऽ हमरा सबके जिंदगी बीतल। तऽ लबकाई पढ़लवा कहे, जा तू सब अंग्रेजी नहीं बुझल, पढ़ल लिखल, 4 आना जिंदगी तोहर व्यर्थ पानि में गेल। निकाल के बाद मोबाइल में टिपल के you सब निकाल के देखल के तचनी जैसे नवजुवक कहि रहले, अच्छा चाचा बोलू मोबाइल चलल होए कि नहीं स्मार्टफोन? नाव वाला कहे, ओ केकरा कहे स्मार्टफोन? फोन तऽ जे एकटा है रखने छोट छिन गाम पर, स्मार्टफोन केकरा कहे? हमरा सब थोड़े बुझै छियै, हमरा सब ने कहियो रखली आ ने बुझली ओहि सबके। फेन ई जे नवजुवक कहि रहले, जा चाचा 8 आना जिंदगी तोरा सबके एनाहिए पानि में गेल। साल के बाद नदी में तूफान एले, नाव हिलऽ लगले, नाव में पानि जे जाय लगले, आब बुझा गेलै कि आब नाव सम्हरे वाला नहीं। तऽ नाव वाला नाविक कहि रहल नवजुवक से, बौआ हेलल होइ है कि नहीं? चाचा हेलल तऽ नहीं होइया। नाव वाला कहि देलकै, जा बौआ हमरा तऽ कहने छल 8 आना, आब तोहर 16 आना जिंदगी पानि में गेल। घर में राखल फोन एकाएक गनगना उठले, तो उठोनाहार कोई नहीं रहे, तो बुढ़िए दाय जाकर उठोलके। तो उम्हर से पूछ रहले, आइ काकी अहीं फोन उठोलिए या पुतहुआ कतऽ गेल? तो बुढ़िया दाय कहि रहले, या गेल है बगले में नहीं काल्हि बराती अबे है, तो वही में गेल है। उम्हर से कहि रहले, तो बराती काल्हि औती ने, तऽ आइए से ओहिठाम बैठ कऽ की कऽ रहल है? बुढ़िया दाय कहे, धुर जो हम सब कहियो देखलियै ई लबका लबका विध सब, कहे आइ हरदी हेतै तऽ काल्हि बुकनी हेतै। जी हाँ, आजकल शादी विवाह में अगर कोनो चीज के अधिकता भऽ रहल है तो 3-4 गो चीज के, वही मेकअप, फैशन, शूटिंग, आ ओनाहुओ शादी विवाह के अलगो तऽ नया नया पबनी सब, आई सब के मिला जुला कऽ जब के मेन में देखियो तो सबसे असली बात ई बुझाय पड़त कि सबके पछाड़ी पाई के बेसुमार खर्चा है। आई से जो अहाँ 15-20 साल पहले चलि जाओ तो अहाँ के ओहि दिनका खर्चा में शादी विवाह में या पबनी त्योहार में औजका खर्चा में जमीन आसमान के फर्क पड़त। ई जतेक चीज नया बढ़ि रहल है ई सब कोनो शास्त्र पुराण या धर्म के से जुड़ल बात है, आध्यात्मिक बात है, एहन कोनो बात नहीं। एकरा जन्म देनेहार उपजोनहार फिल्म आ सीरियल। इन कहे के बात है कि जे केकरो एतराज किया हेतै कोई पाई उड़ौतै तऽ बात सही है, जकरा लेल पाई उ जेना मन हुए तेना खर्चा करे आ जते मन हुए तते खर्चा करे। लेकिन ई बात छुपल नहीं है कि अधिकांश आदमी के कारोबार लोन पर, कर्जा पर या जकरा ल 2-4 कट्ठा जमीन है तो जमीन बेच कर चलि रहल है। एहनो स्थिति में जब लोग देखावा के पीछे परेशान रहे तो कितने उचित कहल जा सकिया। चलू जकरा ल पाई उड़ावे कोनो बात नहीं, लेकिन ओकर देखा देखी क क सब कोई एकर अनुसरण करे। सबसे अधिक टीस ओहि पुरुष के दिल में हुई है, किएक तो हम कतेक पुरुष से ई बात पर चर्चा के लिए कि ई सब किला व्यर्थ कर रहल छ, तो ओकर जवाब एकेटा है कि की करबे, हमर विचार तऽ नहीं छलै, लेकिन धिया पुता सब आ धिया पुता के संगे संगे अहाँ जनते छी गृह मंत्री के पूरा समर्थन प्राप्त रहैया। पुरुष अंदर अंदर घुटित रहैया, किएक तो जे दिन राति कमा कऽ दिल्ली पंजाब जहाँ तहाँ ओवर टाइम लगा कऽ जेना तेना जे से पाई संग्रह करैया, ओहिके बाद एहि नया नया फैशन नया नया देखावा के पीछा जब पाई उड़ाओल जाइए तऽ मने मने ओकरा घुटन होइत रहैया, सोचैत रहैया कि फेन हमरा मशीन जकाँ एनाहिए पेरय पड़त ई सबटा कर्जा के आ लोन के सधाबऽ के लेल। आइ लोग के संपत्ति आ पाई, आधा पाई आधा संपत्ति देखावे के पछाड़ी उड़ल जा रहल। अहाँ खूब फैशन करू, खूब देखावा करू, कोनो एतराज नहीं, लेकिन कहबाक ई अर्थ कि जकरा ल बेसी पाई, जकरा ल पाई ओकरा कर दियो, अहाँ अपन पैर ओतबे पसारू जतेक बड़का अहाँ के चादर है। एहि पर अपने सबके की विचार है कमेंट कऽ के बतायब, आ जँ किछु नीक लागल हुए विचार तऽ आगाँ जरूर बढ़ेबै। आ जकरो बेजाय लागल हुए हमर विचार वापस क देब। अखन एहि वीडियो से विदा ल रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।